पंचायत वेब सीरीज काल्हि 24 जूनके दिन यानि अषाढ़ 10 गतेके रिलीज भऽ गेल अछि। ई वेब सीरीज आधारित छै जितेन्द्र कुमार, जेकि कैरेक्टरके नाम छै अभिषेक त्रिपाठी, ओकर जीवनपर। केना एकटा इंजीनियरिंग ग्रेजुएट ओ ओकरा एकटा ढङ्गके जॉब, एकटा बेटर जॉब नहि भेटलाके कारण ओ केना एकटा एकदम उत्तर प्रदेशके पिछड़ल गाँवमे जाइ छै आ ओ उत्तर प्रदेशके पिछड़ल गाँव फुलेरामे जाइ छै, जतऽ कि एकटा रस्ता तक ढङ्गसँ नहि बनल छै, जतऽ बिजलीके पहुँच तक नीकसँ नहि छै, 4G के तऽ बाते छोड़ि दियौ। ओ सचिव बनि कऽ ओतऽ जाइ छै आ ओकर संघर्षके, ओकर संघर्ष जीवनपर ई वेब सीरीज आधारित छै आ गामक रहन सहन केहन छै ओहि सबपर आधारित छै। मुदा एहिबेरके सीजन ई अखन एमेजन प्राइम वीडियोपर TVF द्वारा निर्माण कयल गेल अछि। ई सीजनके शुरुआत होइत अछि चारिम सीजनके एकटा स्थानीय पंचायतसँ, जतऽ मंजू देवी आ क्रांति देवीके बीचमे एकटा जोरदार टक्कर होइ छै, जाहिमे कि ई बस एकटा राजनीतिक बात नहि भऽ कऽ ई गामक लोकके भावना, हुनकर सबके रहन सहन, हुनकर सबके रङ्ग पर आधार रङ्ग आ हुनकर सबके जीवन आ वास्तविक रङ्ग पर हुनकर सबके जीवनमे, यानि कि गामक लोकके जीवनमे जीवन एकटा सब दिन एकटा संघर्ष छै।